अखन हम जे मंदिरके बाहरमे छी, मंदिरके नाम छै नागेश्वर नाथ मंदिर। ई अयोध्या धाममे यऽ। एहि मंदिरके बारेमे कहल जाइए कि ई मंदिरके स्वयं जे छै से राम भगवानके पुत्र कुश बनेने छथिन। इएह किछु कहावत यऽ ई मंदिरके। अन्दरमे चलू देखाबै छी की सब छै। बहुत सारा प्रतिमा सब छै भगवानके, ओसब सबटा हम अहाँके देखाबै छी वीडियोके माध्यमसँ। चलू अन्दर चलै छी। ई मंदिरके गली छियै। एहि आगाँमे देखियौ श्री नागेश्वर नाथ जीके मन्दिर छै। इएह मन्दिर छै नागेश्वर बाबाके, नागेश्वर नाथ जी मन्दिर। अभी अन्दरमे चलू हम देखाबै छी अन्दरमे की छै। हे भगवान, अन्दर आब हम जा रहल छी मन्दिरके अन्दर। देखियौ ई मन्दिर छै। चलू अन्दर चलै छी। अन्दरके सीन छै नागेश्वर नाथ मन्दिरके अन्दर। इसमे बहुत सारा प्रतिमा यऽ भगवान भोलेनाथके। नन्दी बाबा सब छथि अन्दरमे, गणेश महाराज छथि आओर भी बहुत सारा मन्दिर यऽ छोट छोट एहिमे। एतऽ छथि प्रभु स्वयं छथि एहिठमा बैसल, महादेव छथि। नक्काशी देखियौ कते सुन्दर बनल छै मन्दिर, अन्दरके कलाकारी छै। इएह छै नागेश्वर नाथ मन्दिर। एतऽ अश्वमेध यज्ञ सेहो भेल रहै एहिठमा, वएह मन्दिर छै। हम आबि गेलहुँ आब नागेश्वर नाथ मन्दिरके अन्दरमे। देखियौ प्रतिमा सब कते सुन्दर कारीगरी कयल छै मन्दिरके अन्दरमे। एहिमे महादेव खुद छथि अन्दरमे, जकरा बारेमे कहल जाइए कि साक्षात कुश बनेने छथि, हिनका अपना मन्दिरके निर्माण केने छथि। देखियौ ई सब मन्दिरके बाहरके सीन छै। अन्दरमे औरो सारा बहुत सारा मन्दिर छै। ई देखियौ ई प्रतिमा सब लागल छै, नन्दी बाबा छथि, गणेश महाराज छथि। ई सब सबटा प्रतिमा सब लागल छै अन्दरमे। भोलेनाथ, जय भोलेनाथ। राम सीता, राम सीताके पाठ तऽ हमेशा चलिते रहै, कखनो रुकै नहि यऽ, हमेशा चलैत रहै छै। तऽ ई मन्दिर छै, ई अन्दरमे माँ दुर्गाके मन्दिर छै आ इम्हर सामनेमे राधा कृष्ण छथि। इएह नागेश्वर नाथ मन्दिर छियै। आब हम बाहर निकलि रहल छी। हम निकलि गेलहुँ बाहर नागेश्वर नाथ मन्दिरसँ। बाहरके सीन छै गेट, नागेश्वर नाथ मन्दिरके बाहरके सीन। एते अश्वमेध यज्ञ भेल रहै आ ई मन्दिरके पुष्पके द्वारा बनायल गेल ई मन्दिर। सएह मन्दिर छै नागेश्वर नाथ बाबाके।